हमहूँ खेबै अहूँ खायब आ मछली बना लेबै ना। अरे हमहूँ खेबै अहूँ खायब मछली बना लेबै ना। ए सरसो हाली हाली पीसू झोरिया लेबै ना। सरसो हाली हाली पीसू झोरिया लेबै ना। अहाँके तऽ एहि दुआरे मछली मांस आनि आनि कऽ दै छी कि अहाँके जे पेटमे धिया पुता है, अहाँ जे खेबै तऽ बच्चाके फायदा करतै। से तऽ अहाँ सहिए कहलियै, अहाँ लेखन घरवाला भगवान सबके दे। हाँ आँय, जे जे अहाँ कहै छी से आनि दै छी ना बिना कहले। आँय, ओएह ला नहि कहै छी। अरे कहलियै की, हाँ एगो कहू ना। पायल बनवा देबी हमरा ला? पायल? हाँ। बुझिए ऑर्डर दऽ देन छियै, ये ऑर्डर दऽ देन छियै का कहलकै एक सप्ताह के अंदर में यहाँ के पायल जे गढ़ा के दऽ देब। हाँ बुझलियै, ऑर्डर दऽ देन छै, घबराथी नहि। देखियौ कथी कहै छी, कते हलम हल का सरिसो पिसलियै यार। आँय, पिसलियै ने बढ़िया जकाँ? बड़ा निमन से पीस देलियै। कोठो देखै छी कि हमरा कुछो लौकैया अथी खोइया तोइया? अपने से प्रेम से बनबै छी का, एकदम मसाला के तेहन भुजान देबै जे मछली खाइते अहाँके मन लागत। से तऽ अहाँके हाथ के मछली मीट जे बनबै छियै तऽ स्वादे लगै छै खायमे। रुकू रुकू, मछली तऽ तैयार भऽ गेलै का, निकालि दै छियै, नहि तऽ जरि जेतै, ये जरि जेतै। आ एकटा बात अहाँके पता यऽ? कथी यऽ? चुनमुनिया जे हमर दाय अइ बहिन, हाँ, तकरो फोन कऽ देलियै हन। हाँ, दुनू माय बेटा जिया कहीं ने पहुँचले सिया बड़ निकलखिन हँ, फोन कऽ देलखिन तऽ अयथिन, हुँ दीदियो अयथिन तऽ हुनो खैथिन, अपनो सब सब कोइ मिलकर खा खबै, कतना अच्छा रहती के एक साथ में। तें दुआरे ने फोन केलियै हँ। हमरा बहिन से बड़ स्नेह, बेचारी अबै है तऽ घर में लुरखुर लुरखुर ई कऽ दैया, ऊ कऽ दैया, ऊ कऽ दैया का, तें दुआरे कोनो चीज मंगबै छै घर में तऽ पहिले बहिने के फोन कऽ दै छी। भने बजा लेलियै ये। आइये। हाँ। चुना लाल बौआ आबैत होता? बुझियौ, मैं एतै तऽ बेटो साथे में नहीं एतै। बाप रे बाप, कखनी अतै ये? अबिते हेतै, अबिते हेतै। नानी, कहलियो एते रात के किया जाइ छै नानी गाँव अपना सब? पूजा एते रात के किया जाइ छियै रे? ओ माँ मछली लगा मामी, बुझली? हाँ। तऽ फोन केने छलै। अच्छा। हाँ, से चुना लाल बौआ के लऽ लिहे आ तू चलि अइहे, मछली भात खा ली। ओ माछ भात खाइ दुआरे जाइ छी? हाँ हाँ। बुझि गई मैं, हमरा तऽ बड पसंद है। कन कोन माछ है गे, लौ है के बुआली है? बुझी ओ तो मछली है ना रे तोरा। ओ खाइ से अच्छा अच्छा, सही बात सही बात। हाँ। हम तऽ कुम कचल के खेबै माछ। ए ई कहलियै मैं। हाँ। ए, ए, मामी पहिले जकाँ है गोल की है, अब काली भो गेली? पूजा अरे गोर है चाहे कारी है, ओहिसँ तोरा कोन मतलब छौ? हाँ? ओ हाँ। ए, मतलब नहि छै तऽ गोल है, पहिले कते छलै, आब कोन के काली भऽ गेलै से। तऽ हम की कहलक, तोरा मामी से कोन मतलब छौ? तोरा ई- खाना पीना खाय से मतलब छौ ने रे? ए मामी छै मतलब छै ना, मामी छै मजाक कर लै छियै, चुम्मो लो लै छियै मामी के। बुझा बस। ओ। बदमाशी करे जात जात की बड मार लगतो कोन, बुझली कि ना? मैगी। हाँ। कहलियो कि हम मामिया नंग छुतबो। ओ ए मामी ने की सुत रहे रे, कुपा कर भ गेलिया, बाप रे बाप, कान हमरा मातम के बात हम जेबा त ए हमरा लग सुतिया, हमरा लग ना, हम दो चार लंग ने तोला नंग नहीं छुतबो, तू तो बाले में छुते छी। हाँ, मच्छर काटत रहे आ मामी ना गुड नाइट जोलेत रहे कान, ओ तो मच्छरो नहीं काटते। अरे तोरी बहिनी, ई देख, आँय, रेडियो में टेप के मारि देलकै का। कलखिया तऽ नीक रहे रेडी। आ ये कहाँ गेलियै? देखता। की भेल? घर में गोदी मारने छका। आँय, आ ये रेडियो में टेप किया मारल है का? तऽ टेप किया मारली? बिलाइ अथी गिरा देलकनि कोई कोठी पर से। बाप रे बाप, गे तऽ बिला के किया न मारही गे, किया न मारही? आ ये भरि दिन बिलाइए के रमिया। अरे तोरी में आगे लिपस्टिक लोल में पूरा किया लगन छै गे, पुरकस क क की बात है? लिपस्टिक लगैले छियै, हमर भगिना अबै छै, ननद अबै छै एते दिन पर, आ 6 महीना शादी कर तऽ करू नहि सर। बाप रे बाप गे, ओकरा बारे में तोरा पता नहीं हो, पता नहीं ओकरा बारे में? आँय? कथी ओकरा बारे में? एक नंबर के बदमाश है हमर भगना चुना लाल। क्या बेर घर पर धायल है अपना घर पर डली, बैगन बाड़ी में, मकई खेती में, आम गाछी में, पोखरी भीड़ा पर क्या बेर ओकरा पंचायती में गेल छियै हम। आइये ओकरा तभी मोछो के पंगी ने तऽ पकड़ो ले केना ये। बताई भऽ गेली। हाँ, देखे में खाली तू छोट लगै हौ, लेकिन ओकर करनी जाय जवान जहाँ नहीं थे का बुझली कि ना बुझली तें दुआरे ज्यादा तालमेल को नहीं रखिए ओकरा से दूरी दूरी बना कर रखिए है ठीक छै है ना हाँ। मामा हो गए गए खोजी रा खोजी रा खोजी रा खोजी रा मामी ये मामी ये मामी ये मामी ये मामी ये ए हे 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 मामा किया छप गई बाप रे गए ये बेटा के समझा तू समझाई आय हमरा बाप के पेट में 3 महीना का धिया पुता अच्छा, की आय भऽ गेल? अच्छा लगे बात समझाई ओने तोर बेटा ठीक नहीं होगा लक्षण के आय क्या मामा! बड़ी गाछी बिछी में धरे लानी चोट्टा क्या बना मामा हम कथी केलिए तोला की केली हां बढ़िया बढ़िया मेडल जीतले हन का नहीं राष्ट्रपति पुरस्कार चट्टा कहीं करी तू यहाँ नहीं तू कर हमरा बोले छल ना तेहन तेहन तू काज करें तो पंचायती में जाकर है हमरा सर झुकाए पड़ल हाँ तो बात खत्म ये मम्मी देखो जा एकरा मन में सब पाप बैस गेलै चलिए हट कर, हट कर, हट कर, हट कर। बिना पूछल अपना मन से काज नहीं कल करिया है ना हमरा संगे खइहा हमरा संगे उठिहा हमरा संगे बैठिहा आ हमरा संगे सुतिहा मामा एला हाथ। हम एहि दुआरे मामी चाहते हो छे बजे छे कि मामी के गाल देखा के गुलगुल्ला चन के गुलगुल्ला जा, चन जा, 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 जा। के मुआ। मजा आए मन लगे मजा आए मन लगे गे आय देख तऽ धिया पुता है तऽ की हो गेलै या धिया पुता है धिया पुता मामा के सामने में लोक नहीं ओना करे छै ये ओने तो मामी में आधा आ मामा किल के बाद आ नाम नाम ए सुन सुन बुझा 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 की बेला तोरा मामी के देह पर हाँ। परे तो अबै है पनी तब ये हाँ त्या दुआरे ओकरा पास नहीं जाल करिहन तू छे बात है हाँ की है उठा के पटक देतो आ सीधे गर्दन के मचोड़ देतो कहलिया सही बात हो हाँ या दुआरे समझा देलियो हनका हट कर रही है ओकरा से हम्म अच्छा तो सही बात कला तोली बहनी मामा चाहे कि हमला बहुनंग नहीं जाए हमल भगना हैं ओ मामा तू चौथा चाक तो हम पैसा छिए तू चाहे चाह के हमरा बहुनंग नहीं जाए लेकिन हम तो जीबी कलवा तला बहुनंग मजाक कर लिए हाँ कहलिए कि हाँ हाँ दाइ लागी कोको कोला आनि दियौ ना अच्छा ठीक है ठीक है हम ठंडा ने ना अबै छै का बुझलियै ठीक है लेकिन जब कहलियै हन सेहा बात पर अधिक रहब ओ छड़ा से हटि कऽ रहब का बुझलियै हाँ हम आ हटि छिछा कऽ बिछा रहब। ठीक नहीं है का ठीक है बुझली हाँ हाँ आरो सरबा एकरा साथे में रहै छै सेहा ठीक रहत का रे इधर या इधर या की चल हमरा संगे चल कहाँ? चल दुकान पर तोरा मैंगो फ्रूटी खरीद देबो का ना हम नहीं पिया जल्दी हो जाए चल ना रे नहीं हम नहीं पीबा मैंगो फ्रूटी जल्दी हो जाए सर्दी भऽ जाइ है ओ हाँ भैया ठीक है कोई हमरा बेटा के मन खराब हो ओ गेल छै नहीं ना। तो अच्छा, ठीक है। ओ नहीं तो मामा बोलते एलिए ना हाँ। ये प्याज दुकान हमरा दे दे हमरा आराम कर ला अच्छा ठीक है ए चौक पर सुति रह हाँ। ए चौक पर सुति रह बुझियौ कते साथी रहै का ऐं बहाना मारि देलकै कि हमरा टांग दुखाइए सर्दी भऽ जाइए का शर्मा के की करत की नहि से नहि जानि कुछ नहि फुराइ आइए दीदी दाइ ठीक से रहै छियै ने हाँ ए भौजी हम तऽ ठीक रहै छी अहाँ ठीक रहै छियै ना हाँ हमहूँ बड़ा नीमन से रहै छियै कन गोरा धोलू ने ताले ठीक है भौजी हम धोने आबै छी ताले धो ताले हम खाना उना निकालै छी ठीक है निकालो ठीक छै तऽ। मामी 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 ये मामी एगो बात कहूँ कहू। हम आए दुआले एलिए हन नानी गाँव यहाँ नटखट लगबो करै छी देखी हाँ ये बलचुंदल अहाँ लागे छै ये गोल गोल मुँह है ये लिपस्टिक के तो लाल लाल है ये लिपस्टिक लगेलिए सुनलिए अहाँ सब आबै वाला छी ना ओ। ओही के चलते लिपस्टिक लगा लेलिए तो चलू ने गोल में गोल में मामी हाँ, हमरा टीवी देखा दिअ आउ ना देखा दै छी हाँ। हमरा तऽ जे है भगने पटिसना लागल है सरबा घर में की कहत हो कि से नहीं जाने कुछ नहीं फुराई है का ये कहाँ गेलिए लखनपुर वाली बच्चा। धोखा दे दै छी मामी अच्छी है पिया चल पिया दू न पानी ये मामी अरे तोरी में ई तऽ भगना हमर घर में गीत गा रहल हन का एहि के मतलब हमरा बहू जे है घरे में होते घरे में बाप रे जी पे जंप माले किछे जी पे जंप माले किछे जी पे जंप माले अरे तोरी में आई बहु हमर अरे ई सरवा जंप मारत छोड़बै नहि हम छोड़बै नहि सरवा के कुट्टी कुट्टी काटि देबै, कुट्टी कुट्टी काटि देबै हम। आइ की बुझाइ है, की बुझाइ है ओकरा? सरवा के कुट्टी कुट्टी काटि देबै। हाँ, कुट्टी कुट्टी एहन का धार बना लै छियै, पूरा हाथ पैर के काटि के सरवा के गर्दन के दाइ के दाइ। हाथ में दऽ देबै हम। भैया, ई कथी ला पिलाबै छौ? कथी पिजाबै छियै? केहन कथी? तोरा बेटा के कुट्टी कुट्टी काटि देबौ हम। केहन बात बोले छौ भैया तू? हो भैया के तू जे कुट्टी कुट्टी काट देबो, तोरा हाथ ने कलप त केहन कसाई वाला? कथी हाथ कलब के कथी गई? आय, हमरा घर में जुलुम करतौ आ तोरा बेटा के छोड़ि देबौ हम? छोड़ि देबौ? त मामी छले, कल मामी लग चलि गेल त कथी कऽ देलकै? ई तोहर गांव नहीं जे बर्दाश्त कर लेबौ हम। मामी, मामी, की भेल मामी? ये मामी, अरे तोरी ये में कथी भऽ गेल ये? की भऽ गेलै, की भऽ गेलै ये? की होइ है? मन पचपचा। मन पचपचाइ है? बुझियौ, एक बार तऽ हम मन पचपचाइए देने रहियै का। आइ आई दोबारा में हमर भगना तऽ कहीं नहि मन पचपचा देलकै। सरवा के छोड़बै नहि, छोड़बै नहि। कहाँ गेल, कहाँ गेल? हैं, की सोच, मामा। की सोचे? हम मामा। बस की केले हमरा बोके तू की कहाँ करी? कुछ के लिए पूजा के ना पूरा बात दगल बात। ओ बिना केले मन पचपचा गेलै? आय, बिना केले मन पचपचा? मामा, हम तो टीवी देखै चलिए। हट करो, हट करो। हम सरवा टीवी देखै चलिए। मामा, टीवी देखै चलिए गोल में, हम कुछ नहीं के लिए। मामी, मामी, ये यार, की करे है अहाँके मन? की होइ है? माथा में चक्कर आबे। माथा में चक्कर। वएह बात, वएह बात, जे बात के डर से वएह बात भऽ गेलै। बुझाइ चौआ बच्चा पेटे भऽ गेलै का, एगो हमर वाला, एगो हमर भगना वाला। आब कतऽ मुँह देखेबै से नहि जाय। ए सरवा। नहीं अरे, हम कुछ नहीं के लिए। हट हट हट। मामा। हट मामा, हट। आइ सरवा भगना के कतल कऽ के हम फांसी चढ़ि जायब, लेकिन छोड़बै नहि, छोड़बै। आइ ई हमरे घर में घुसि कऽ आ हमरा बस संगे एते बड़का बात। मामा, मामा, नहीं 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 नहीं, मामा, मामा, नहीं, नहीं हो, नहीं, नहीं हो। ये मामी, ये ये हम बचा। देखी। हाय, हट कर हम। यार, मुँह में मच्छर घुस गेल छलै। की कहली? देखी तऽ मुँह में मच्छर घुस गेल छलै, ओहि लए उल्टी होइ छलै या। मुँह में मच्छर घुसल छला? हाँ। बुझा या तऽ पहिले किया ने कहला? आइ तऽ मर्डर कऽ देते हमरा बहिना के हम। मर्डर कऽ दे। अहाँ बुझे नहि सुझै छियै आ विभाग के मर्डर करे ला दौड़ै छियै। अहाँके तऽ पाप घुस गेल है माथा में। आइ तऽ हम जेल समझलियै? चलि जैतियै का। जेल चलि आइ जैतियै। पहिले किया ने कहली? अहाँके मुँह में मच्छर चल ना? हाँ, मच्छर छै। मामा, हमला माले चला चल मामा। देखी तऽ केना बच्चा के माल के। एकर चाल चलन ठीक नहीं, चाल चलन ठीक नहीं है। हाँ, भले तोरा मच्छर मुँह चलि गेल छलौ का, लेकिन आगे कोनो न कोनो बात जरूर भऽ जेतौ। बुझली कि ना बुझली? आय चल चल, बथाने पर चल। कदा? तोरा आता नहीं रहे के हो। बुझा। हमरा संगे जे बथाने पर रही है, ओतै आम बिछी है, बुझली? माल तऽ खूब पकल है ओतऽ पर। आम? हाँ। हम नहीं जाब, हम गाछी में नहीं जाब। आ तऽ की करबी? आ तऽ बाप के ढूला करबी रे? आय आय, दो दो घर में के एकरा पर कोनो गारंटी नहीं है का। मामी। कखनी घर में घुस जाता, कखनी कोई गारंटी नहीं का। मामी ने चुप। दाय। हाँ। जो चुपचाप खा का हाँ। आई चौकी पर सुत रही है, बुझली? ठीक है। हम मामी ने देखी चुतला। हे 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 हे, देख। मामी चुत। देख देख, चल बार आय। ना या मामी ने चुतला देखा। मम्मी लग सुतबी तू। चल चल, सरवा पर कर जे है, पर कर जे है ई। मामा। मामा या भागना कुछो नहीं। मामा। देखलिए, देखलिए दर्शक बंधु, आय कते बदमाश हमर भगना है का। सी नंबर के टीटिंग माज है का, बुझलौ कि ना बुझलौ? एहन धिया पुता के अगर खुला छोड़ि दियै तऽ कोनो कोनो कान जरूर कऽ देतै का, बुझलियै कि नहि बुझलियै? ताहि दुआरे अपने सब कहै छी का, एहन तरहके जे धिया पुता हुए तऽ ओकरा चौबीसो घंटा निगरानी राखने रहब, बुझलहुँ? नहि तऽ कोनो कोनो घटना जरूर कऽ देतै का, बुझलियै? ताहि दुआरे हम एकरा निगरानी रखै छियै का, ताहि दुआरे। जा जा, देखियौ देखियौ, जकरा बारेमे सब बात कहली से देखियौ उएह जगह पर चलि गेलै। ई सरवा की करतै की नहि से नहि जानि।